कह न गे बहिन, बड़े डर होइए हमरा। कथी कहै छै? तोरो घर पर नहि गेलौआ गए, किछु नहि फुराइए। कि जान गेलियै, कि जान गेलै, चढ़बाके एतनी टाके है आ जवानी हिलकोर मारै है। भरि मन हमरासँ बतियाइ नहि। परसुए खुमा गेल है, कहलकै जाइ छी कनि दोस्त लग, आ नहि से नहि अलैया। हँ हो तऽ ले राख, टेंशनमे छी, किछु नहि फुराइए हमरा। कतहु लड़की भेटतौ तऽ कनि कहिहे, कहुना कऽ बियाह देबी। जब बन्हा जेतै तब निमनसँ रहती। ले धर। की जान गेलियै, एहिसँ पहिले छौड़ा कुछो नहि कहै छलैया, जतबे कहै छलियै ओतबे करै छलैया। एहि बीचमे कोन भूत सवार भऽ गेलै? केना घर छोड़ि कऽ भागि जाइए? एको कल फोनो नहि करैए, बातो नहि करैए। छौड़ाके फोन है। हेलो my. Hello, कतऽ छी रे? रे जोर से बाज न, कैला धीरे धीरे बजै छै? नहि सुनाइ हो तोरा? रे मरकी वाला, ये हम मरै छी रे। एको कल फोन पर बातो नहि काल्हि भेलौ तोरा। 2-3 दिन में अभी? हाँ, 3 दिन के बाद एबो। जल्दी से आ, 2-3 दिन नहीं, तोहर चाल बड़ खराब भेल जाइ हो। हाँ देख, तू हमर टेंशन नहीं कर, हम कतौ छियै बढ़िया जकाँ छियै। तू खाली बढ़िया जकाँ रह आ टाइम टाइम से खाना और खो। गैर अभी नहीं अबू हम। ये तैया न नौकरो चाकरो नहीं मोजर करैया। तो रहै छलै तऽ डरो लात के डरे भूत खेलाइ छलैया। हाँ तऽ अबै हम कुछो नहि जानै छियौ। मौसी गाँव पर फोन केलियौ, नानी गाँव पर फोन केलियौ। ठीक है, तू ओते टेंशन नहीं कर। अरे हम टेंशन में नहीं रहू। ले कहे मैया मरिहे धिया ला, धिया मरिहे बियहुआ भतार ला। तोरा वेहे हो जे मन हो से कर बौआ। साथिए घरे छी, तू कैला ओते घबराइ छा? देखली, ई मरकी वाला बुझाइ छलै जेना इंडा ने बैठल रहै, चोरा चोरा कऽ बजै छलैया। एकर संगतो सब खराब है बुझाइ, एकर दोसे सब तऽ नहि एकरा सिखबै है कुछ। पता लगबऽ पड़तै। हाँ एकटा चाय लाबऽ में कते टाइम लगा देलकै नौकर। बढ़िया से बनबैत होते तऽ टाइम नहि लगतै। मलकिनी, गरमा गरम चाय। हे। से तो बढ़िया है। आउ ने चाय। ओना अनसर चाय तऽ नहि पियै छलियै, अहाँ पियै छियै? आब टेस्ट कऽ लै छी केहन बनबै है। अच्छा ठीक, ओतनो तऽ फायदा उठायब। मलकिनी, चाय पियू ना। पियै छी। पियू ना मलकिनी। पियै छी। केहन लगलै कहू ना। अरे पहिले पिया तऽ दियौ, केहन लगलै? नहि, बढ़िया से बनेने छी, ताहि दुआरे कहली गा। ढारि दिए मुरी में। मलकिनी, चाय पीली तऽ सरकि गेल। एहने चाय बने है? कथी भेल? आँय, एहने चाय बने है माइया? आँ? केहन लगलै चाय? चाय भा ओहन कोनो चाय बनल? कैसे बनल चाय तऽ तू बना लै छ। केहन चाय बनैली? आँय, एहने चाय बने है? आँय। कथी भेलै मलकिनी? कनि पी कऽ देखू ने केहन चाय बनै छै। मजा आयल? नीक लागलै? पीउ ने। कन्या गई गई, एकरा तऽ हम हटो ना कन्या। ऐ ई ला। हाँ। छोड़, चल निकल, तू निकल, निकल ना, निकल ना। मलकिनी, मलकिनी, निकाले घर से। निकाल बने तऽ कथी करबो? आय एकटा चाय नहि होय तोरा बनबल तऽ आरो कथी बनेबी? पता नहीं, हम तो सोचलिए आब नौकर एलै, आब काम से कनी फ्री होबै। भौजी, ओना तऽ केकरो बहुते एक बेर गलती भऽ जाइ ने। हैं? गलती हम जान के नहीं केलिए मलकिनी। तो जान बुझ के केलिए? नहीं। तब? हम पूछ के केलिएगा। ककरा से पूछलिए? एकरा से पूछलिएगा। कहलिए अपना लोग एक बिरादर के छियै, हम चाय पहिल बाजी बनबै छियै, कथी कथी पड़े से कहू ना। तो कथी कहलकै? कहलकै गा दूध दै ला। ठीक। चीनी दै ला। ठीक। चायपत्ती दै ला। ठीक। बुकनी दै ला। ठीक। धनिया के बुकनी दै ला, लहसुन के छुड़के दै ला, तऽ हम सब चीज ओहिमे धऽ देलियै। अरे ई चाय है कि सब्जी? आब एकरा कहू ने कथी। अहाँ जानि बुझ के नौकर के भगावला ना कहली ना? कनिया, तोरा बुझाय हम ई काम करऽ वाला छी? बुझाय नहीं है हमरा पूरा विश्वास है कि अहीं ई काम कर सकै छी हैं एतनी ही टा आदमी हैं एते बड़का षड्यंत्र केना रच सकै है एतनी ही टा दिमाग में एते बड़का ई घटना केना चलि एलै अहाँके जाउ ये माय भगवान बचि गेलै आइ गे माय केहन छी गे एकटा भोला भाला देख तऽ कते चिकन मुँह है तकरा पर तू आरोप लगेली एकटा गरीब पर कनि बेसी नहि भेलै अच्छा छोड़ू एहिके बाद जे एना कैली ने तऽ ठीक नहि होइत कहि देली ओकरा नहि निकालबै अहीँके घरसँ निकालबै आइ एलै जे लड़का पर तू भरोसा कर छ हमरा पर नहीं करे छ विश्वास ना आइ जे एलै ओकरा हम बढ़िआँ से नहि चिन्है छी लेकिन सब दिन से अहाँ छी तऽ अहाँके चिन्है छी अहाँ केहन छी ताहि दुआरे ऐ ई लऽ जाउ फेन से लबै छी बना के नहि नहि भऽ गेलै गोर लागि एहि बात हम नहि अपने- नहि नहि गोर लागै छी हम जखन जरूरी पड़तै ने हम तोरा सिखा देबै हे आब बनायब ने तऽ हमरा से पूछि लेबै ठीक जा ना दूध के पैसा कर बाव आनि के दी मलकिनी केना बोल जाओ बाबू जाओ जाओ अपन काम करू जाओ अहाँ अपन काम करू जाओ एहि सबमे दिमाग लगाबे के जरूरत नहीं है जाइ छै ऐसे बना अपना बहू के बेटा ले दुनू गोरा के जोड़ी तऽ सोहाय होय एकटा आने एकटा इने ने भौजी हाँ बौ बेचारा एक तऽ छोट ही ना ते पर सच्चाई बनेलकै ना चीनी आ तुपरी से एना पैलकै एना चाय पत्ती उतारलकै कते दुख के बात है ना अहाँ देखलिए नहीं सोच के कहलियै कते चिकन है ना बेसी नहीं सोचऽ लगलिए अहाँ कहाँ अब नौकर ही घर में तऽ तऽ नौकर पर ध्यान नहीं दियौ अहाँ अपन पढ़ाई पर ध्यान दियौ ओ तऽ पढ़िते छियै चलू हम जाइ छी चाय हम अपने हाथ से बनायब तेहन गुँह जेहन चाय बनेने छलै हे भगवान आ मुँह कुल्ला करऽ पड़तै हमरा किछु नहि फुराइए छौड़ा केहन टेंशन दऽ देला लोकके धिया पुता हेराइए जुआन जहान हेरा गेलै कोनो खबर नहि एकरा दिमाग नहि जे माय अकेले कौआ काठी भेल होत एकल फोनो करै छै आ एकरा वजहसँ कहाँ हम जमींदार हमरा देख कऽ लोक डेराइ छल से एहि छौड़ाके लऽ कऽ हम जमीन धेने बैठल छी कुर्सी तुर्सी कुछो नहि हमरा सोझाइ किछु नहि फुराइए हमरा केकरा सँ काकी हाँ घरे छियै तो कहाँ से मुँह उठा कऽ चलि गेल से नहि जान याबा याबा पहिले बैसल छियै हाँ जमीन बड़ चिकन लगैया तऽ दू बाजी चटलियै या तब बैठल छी हाँ ओना ठंडा है चाटि ला ने ये ताहि दुआरे तऽ ठंडा है हाँ की बात सोझ से कह देख ओझरी में जे लगैबा अखन हम प्रेशर में छी हाँ अखनी नहीं हमरा कुछो बचैया कह काकी हाँ बड़ दुखी लगै छै कथी भेल दुखी कैला नहि हो अब साँइ उड़हरे गेल बेटो भऽ गैया घर में पुतहु आयत ओहो भागत टोलाके पुतहु छा तहूँ भागि जेबा तऽ सोचै छियै जे जमे गोरा उड़हरे जतै भागिए जतै तऽ अकेले हम दुखी नहि रहू तऽ खुशी रहू पिफी कतऽ हब कैला बियाह करऽ के ओही वजह से तो हुल हुल कैला तो कै छा तो से पहिले कहत हा जमींदार के घर में गर खपटा के पुतहु तऽ हुलकी मारला नहीं हम कहाँ कुछो देखलियै पिफी के खोजै छलियै नहीं घर पर दीदी घर पर गेल झूठ कैला बजै छी तोरा बुझल है नहीं हमरा केना बुझल रहतै बियाह करा देने रहितियै कतऽ जतऽ हम खोजने छलियै तै लड़की से। ओहने आदमी से बियाह करैतियै कतऽ कहाँ से भागल पड़ायल के उठा कऽ हमरा घर में रिश्ता लऽ कऽ अबै छी आँय ओ अखन बियाह के बात लै तऽ हम अखनी हम गमला उठा कऽ कपार पर फोड़ि देब हम गई अपने भीख मंगनी रहे मौगी आबि कऽ हमरा सन सिक्का देखाबे हम जमींदार ओकरा से कम ये काकी तब अहाँके ओकरा बारे में बुझले नहीं हवा हाँ नहीं यहाँ बुझल जे भीख मांगे छलै रोड पर से बात नहीं यहाँ बुझल बुझलियै भीख मांगै छलै हाँ अहाँके की पता केहन घर के रिश्ता लऽ कऽ अहाँ हमरा घरे अयली ओ हमर अपन दियाद है हम बहुते जमाना से चिन्है छी ओकरा कथी बजली अपन दियाद है उठ उठ निकाल तोरो में ओकरे खून दौड़े उठ निकाल नहीं ये काकी केहन बात करै छियै नहि ओहन ओहन घर में हमर तऽ बेटा है हम तऽ कुत्तो बिलाइ के नहि हम बियाह करेबै एगो नौकरवा है टिकुआ ओकर बहु तऽ नंगटिनी है ओकरो छोड़वा के जे बियाह करा देतियै सेहो नहि होतै नहि होतै ये काकी मगर अहाँ अपने पर बड गुमान करै छी तऽ गुमान नहि करू आँय अहाँ जे एते बजै छियै हाँ। कोनो ओकरा नसीब में होतै लिख ले हाँ। कि कोनो उहे घर में बियाह भऽ गेलै उहे लड़की से तब तब सबसँ पहिले तोरा गोली मारब कहला तऽ तू ही कथा अनने छा ने आ तकरा बाद बेटा पुतोहके मारि देबै निपुतर रह भऽ गेल ओहने घर के बेटी उठते आ गोसाई घर में धरती। आइए काकी। हाँ। अपना बेटा पर तबो माया नहीं हबा। माया कैला ने रहत, ककरा अपना बाल बच्चा पर माया नहीं है। हाँ तो कोनो कहत हमरा ओहि घर के लड़की पसंद पड़ि गेलै, बियाह करा दिया, अहाँ करा देबै? कैला नहि, मुसमारा दवाई हेबे करे, बरियाती जतै तकरो खिया देबै आ लड़को के खिया देबै, बस ओकरा घर के नाम चर्चा नहीं ला। अखनी मूड हमर खराब है, यदि मूड ठीक रहते तो तोरा मुंह कुप्पा कऽ दितियो। आ नहीं। हाँ। काकी सुनू तऽ, आ कोनो भगा के आनि लेलकै तब? गई तोरा ओहि घर पर बड़ ध्यान, हमर बेटा के देखली से? नहीं, हम कैला हम नहीं देखने छी। तऽ नहीं देखने छी तऽ खोदि कऽ ओहे घर के कैला अती, बाहर घर के भिखमंगा सब बियाह कऽ के अते घर में राखि देबी। हाँ, आ ओहि घर के घमंडी घर के लड़की नहीं चाही। तो ओहन जमींदार के बेटी तऽ भेटबो नहीं करत ना दोसर ठाम। कौन जमींदार है? उहे। भाड़ा पर स्कूटी लऽ कऽ जाय, बुझले, ठोकर मारि देला ओकरा ओही मत। हमर तऽ नौकरबे रहे खराब, नहीं तऽ नौकरबा के हम एक रत्ती हुलका दितियै, गर्दा गर्दा उड़ा दी। पूछू? हाँ। ये ओहि दिन अहाँ दुनू के कैला झगड़ा भेल ग? ओकरा बेटा साँइ के हम खा लेने रहियै, ताहि दुआरे झगड़ा भेल। ओकरा चिन्है छी अहाँ? गाय तो सतबरना से हम झटबो, ओकर चर्चा नहीं ले, बेर बेर कथी कहलियौ, निकल। ओहिसँ पहिने देखने छलियै? गई पागल बाता कहीं के कहै छौ, ओकर स्कूटी हमरा ठोकि देला तऽ निकल एहिया से। आ ये काकी ताहि दुआरे झगड़ा भेलैया? हाँ। गई दैया तऽ हमरा कहि देती, बेकार में तऽ अहाँ दुनू कोई के चक्कर में तऽ हमहूँ मारि खा लेली ना। जाउ निकलू एहिया से। हे की कहू। निकलू। सुनू ना काकी, हे उठाओ गमला, आय कपार फोड़ि देब, उठ निकलू एहिया से। हे एके बेर सुनू ना। कथी सुनू हम या? नहीं आब जाइ छी। जाउ निकलू एहिया से। जकरा बैसऽ के औकात नहीं हमरा लग में सेहत कथा कुटमैती के बात करला। छोटे है हमर बेटा, कोनो फेकल है आय इंद्रासन के परी उतर कते हमरा घर में परी टेंशन है तो ही लऽ के सब कपार खोदबी।